यात्रीगण कृपया ध्यान दिअ, गाड़ी संख्या 5 3 0 4 2 सवारी गाड़ी जे जयनगर सँ चलि कऽ सब छोट पैघ स्टेशन पर रुकै हावड़ा तक जाय प्लेटफॉर्म एक पर आबि रहल अछि। यात्री मिथिलांचलक हृदयस्थली मधुबनीमे आइ अपने सभक के स्वागत अइ आ हमरा चैनल पर सेहो आइ अपने सबके मधुबनीके भ्रमण करबाबी। जेनाकि अपने सबके ज्ञाते हैत, मधुबनी स्टेशन जे नहि कि मिथिलेमे बल्कि भारतमे सबसँ सुन्दर स्टेशनमे शुमार अइ, ओहोमे खास कऽ मिथिला पेन्टिंगके लेल। ताहि दुआरे कहल जा सकैए कि मिथिलाके हृदय स्थली ई मधुबनी अइ। इएह जिलामे महाकवि विद्यापतिके नगर सेहो बसैए आ मिथिला मैथिलीके गढ़ आ मिथिला पेन्टिंगके मूल, जकरा मधुबनी पेन्टिंगके नामसँ सेहो जानल जाइए, लेकिन मूलतः ई मिथिला पेन्टिंग अइ। आ कही तऽ यही सब यही ठामके मिथिला पेन्टिंग केलासँ मधुबनीके स्टेशन जे भारतक सबसँ सुन्दर स्टेशनमे शुमार भेल आ ताहिसँ मिथिला पेन्टिंगके नाम एतेक आगाँ बढ़लै कि बहुत रास रेलपर आ बहुत रास स्टेशनपर सेहो, आ नहि कि मिथिलाञ्चलमे आ बल्कि जापान तक, जे कि हम एकटा वीडियोमे पहिले बता चुकल छी कि मिथिला पेन्टिंगके मांग भऽ गेलै। तब हम अहाँके मिथिला मधुबनीके भव्य इन्द्र मेलामे अपने सबके लऽ जाकऽ हम देखा रहल छी मधुबनीके इन्द्र मेला। आ जेहने नाम इन्द्रके ऐश्वर्यके तही प्रकारसँ भव्य मेला या भव्य सजावट अपने सबके समक्ष देख सकै छी। देखियौ भव्य सजावट, जेना लागि रहल है कि सोना चांदीसँ मिलल गेल ई इन्द्रासनके भव्य दृश्य। अहाँ सब हमरा संग बनल रहू आ अहाँके ई गंगा सागर पोखरि पर जे इन्द्र मेला लगैए ताहिके दृश्य देखा रहल छी। आ तत्पश्चात अहाँके सूरी हाई स्कूल पर जे मेला इन्द्र मेला लगैए ओहोके नजारा देखायब। मेलामे जे आवाज अइ कतहु कतहु हम ओहो सुनायब, लेकिन अहाँ जनै छी कि यूट्यूबपर कोनो तरहके सङ्गीत अगर बाजि रहल अइ बैकग्राउंडमे आ ओकरा हम अगर आवाज देबै तऽ ओ कॉपीराइट भऽ सकैए। ताहि दुआरे कतहु कतहु जे आवाज अइ सङ्गीतके आवाज ओकरा हटाबऽ पड़त। तब अहाँ सब देख सकै छी मेलाके नजारा। हमरा लागि रहल अइ कि मिथिलाञ्चलमे ई अद्वितीय अइ, किएक तऽ ई जे अहाँ मेला देख रहल छी पूरा पंडाल वाटर प्रूफ मेला अइ। मेला वर्षा हेबो करतै तऽ मेलामे कोनो तरहक व्यवधान नहि पहुँच सकैए। मेलाके देखै दर्शकके लेल सेहो पंखा तक व्यवस्था अइ, देखनिहारोके लेल वाटर प्रूफ व्यवस्था अइ। दोकानदारके साथ साथ अहाँ मेलाके बीचमे घुमू, नहि वर्षाके कोनो असर नहि हैत। अगर गर्मी लागत तऽ पंखा सेहो लगाओल गेल अइ। भव्य प्रकारके मेला मधुबनीमे अपने सभक समक्ष अहाँ सब देख सकै छी। जे कोइ आसपासके निवासी छी ओ तऽ एकर आनन्द लेने छी, आ जे नहि दूरके निवासी छी ओकरा लेल हम वीडियो लऽ कऽ आयल छी। मिथिलाञ्चलके विविध गतिविधिके वीडियो हमरा चैनल पर अबैत रहैए, या अपना सब जनिते छी शुभ समाचार जे जेना होइए से लऽ कऽ मिथिलाञ्चलके विविध रास अपने सभक समक्ष अबैत रहै छी। आइ इच्छा भेल कि अपनेके मिथिलाञ्चलमे लागऽवला प्रसिद्ध मेला देख सकै छी। विभिन्न प्रकारके स्टॉल, साड़ीसँ लऽ कऽ बर्तनसँ लऽ कऽ विभिन्न प्रकारके मीना बाजार, आगाँ झूला, विभिन्न प्रकारके चीज सब अहाँके देखायब। अहाँ देखैत रहू देख सकै छी कि जे पंखा चलि रहल छै मेलाके बीचमे। शायद हमरा लगैए अद्वितीय एहन तरहके जे मेला देखनिहारोके लेल पंखाके व्यवस्था कयल गेल अइ। वर्षा औतै तऽ कोनो व्यवस्था देख सकै छी, बर्तन भाड़ा हर चीज। अद्वितीय सजावट या अद्वितीय मेला मिथिलांचलमे। संक्षिप्त रूपसँ हम अहाँके देखा रहल छी। ओना तऽ बहुत विशाल मेला अइ, देख सकै छियै झूला से लऽ कऽ विभिन्न प्रकारके। मौत के कुआं, बड़का झूला, विभिन्न प्रकार के खेल तमाशा, चाट हाउस, भोजनक व्यवस्था। चप्पल हार जे जेना से देख सकै छी। आब अहाँके लऽ चलै छी सूरी हाई स्कूल के ऊपर जे इंद्र मेला लागल अइ ओहिमे ई प्रवेश कऽ रहल छी। देखियौ ई प्रवेश द्वार में सजावट। आगा एहिठामक भव्य पंडाल के दर्शन करायब तऽ बनल रहू। ई देखियौ पंडाल के भव्यता, ई सूरी हाई स्कूल के ऊपर बनल ई भव्य पंडाल। समिति परिवार अपनी 54वीं वर्षगांठ मना रही है। मेले में आए हुए सभी एहि तरहसँ विविध प्रकारके मिथिलाञ्चलक गतिविधिक सङ्ग हम अपने सभक समक्ष अबैत रहै छी। तऽ हमरा सङ्ग जुड़ैके लेल हमरा चैनलके सब्सक्राइब करी। मिथिलाञ्चलके शुभ समाचार, विकास के की रफ्तार अइ, कतऽ तक कोन काम भेलै, जहिना हमरा शुभ समाचार हाथ लगैए अपने सभक समक्ष वीडियो लऽ कऽ अबै छी। हमरा सङ्ग जुड़ैके लेल हमरा चैनलके सब्सक्राइब करी। मिथिलाञ्चल सम्बन्धी विविध गतिविधि या आन आन वीडियो सेहो अबैए हमरा चैनलपर। ई देख सकै छियै सूरी हाई स्कूलके अन्दरके जे ई इन्द्र भगवानके आ विभिन्न देवी देवताके मूर्तिके प्रतिमाके अहूठाम सजावट भव्य। ओना गंगा सागर पोखरि पर परक पहिले अहाँ देखलहुँ, ओहो बहुत नीक सजावट छल आ इहो कोनो कम नहि। पूजा पंडाल प्रवेश द्वार पर लगा हुआ है। जाहि प्रकारसँ इन्द्र भगवानके ऐश्वर्य मानल जाइए ओहि प्रकारक सजावट अहूठाम देख सकै छी। विविध प्रकारके झूला के नजारा। ओना एहिठामक मेलाके विस्तारसँ जँ देखाबऽ लागी तऽ बहुत लम्बा वीडियो हैत, ताहि दुआरे एहिठामके किछु कम देखाबैत आ मुख्य मुख्य चीज अहाँके समक्ष देखबैत आ अपने सबसँ मेला देखाबैत विदा लऽ रहल छी। जँ हमरा ई दृश्य नीक लागत तऽ लागल हैत मिथिलाञ्चलके तऽ लाइक करी, शेयर करी आ हमरा चैनलके सब्सक्राइब करी। अखनके लिए बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।